हम जय प्रकाश झा अपने तमाम मिथिलांचलवासी के बीच में एखन उपस्थित भेलहुँ हन जे लगातार देखैत हेबै जे एखन मिथिला में धोती कुर्ता वर्सेस शेरवानी के विवाद चलि रहल अछि और ओहि विवाह के मुख्य केंद्र बिंदु मिथिला के नचनिया सब अछि जे मिथिला के संस्कृति के संगे आब लगातार खेलवाड़ कऽ रहल यऽ जे मिथिला के अपन जागीर समझ लेलक हन और आइ मिथिला के संस्कृति के संगे खेले के काज कऽ रहल अछि। अपने तमाम मिथिलांचलवासी के बता दिअ कि एखन मिथिला में शुभ मुहूर्त चलि रहल छै, लगन के समय छै, एहिमे बहुत सारा मैथिल के विवाह भऽ रहल छै, मिथिला में विवाह भऽ रहल छै, लेकिन मिथिला के किछु एहन एहन मिथिला रत्नधारी सब छथिन, मिथिला विभूति सब छथिन जे खुद मिथिला के संस्कृति के, जे मिथिला के संस्कार छै ओकरा लीलाम कऽ रहल छथिन, ओकरा गर्त में मिला रहल छथिन। और आइ मिथिला से मिथिला के संस्कृति धोती कुर्ता पाग के समाप्त कऽ रहल छथिन। तऽ अपने सबके इएह एखन हम जानकारी दै के लेल एलहुँ हन जे मिथिला में अपने सब नचनिया सबके बजा बजा कऽ भरि राति नाच करबाबै छी, माथा पर पाग दै छियै, सम्मान करै छियै, ओ नचनिया अहाँके सम्मान के खुलेआम अहाँके सामने में लीलाम कऽ दैया और लीलाम कऽ कऽ जे छै अहाँके मजाक उड़ाबै के काज करैया। तऽ मिथिलावासी जागरूक होय के समय छै, अपने जागरूक होइयो। ए मिथिला के नचनिया गवनिया जे अहाँ के संस्कृति के संगे खिलवाड़ करत ई नहीं चलऽ दियो, एकरा बंद करू। ए सब मिथिला के कलंकित कऽ रहल यऽ, ए सब मिथिला के बदनाम कऽ रहल यऽ। देखबे मिथिला रत्न एकरा सबके देलिए, मिथिला रत्न कथी दुआरे एकरा सबके देलिए? मिथिला रत्न एहि दुआरे देलिए कियाकि मिथिला के संस्कृति के बात करै छलै, मिथिला के संस्कार के बात करै छलै। मिथिला में सजे मैथिल सब पलायन कऽ गेलै ओकरा जगाबै के काज करै छलै, जाहिके कारण मिथिला रत्न देलिए मिथिला में। लेकिन आइ ओ मिथिला रत्न के गर्त में मिला देलक। आइ मिथिला रत्न धारी के जखन धिया पुता के विवाह होइ छै तऽ ओ खुलेआम मिथिला सँ पाग चादर के दरकिनार कऽ कऽ और धोती कुर्ता और साफा पहिर कऽ अपन विवाह करे के लेल जाइ छै। और एहन एहन मिथिला धारी शान से ओहि महाराजा कुर्सी पर ओहि साफा दुपट्टा के माथा पर लऽ कऽ बैसल रहै छै आ छाती पीट कऽ कहै छै जे हम फल्ला बाबू मिथिला रत्न छी, हमरे बेटा के बियाह छी आ हम ही एलहुँ बेटा के बियाह करे के लेल। लेकिन ओ मिथिला रत्न के ई नहीं मालूम छै जे मिथिला में बियाह होइ छै तऽ मिथिला के पाग पहिर कऽ बियाह होइ छै, मिथिला के संस्कृति जे धोती छै ओ धोती पहिर कऽ बियाह होइ छै, जे कुर्ता छै ओ कुर्ता पहिर कऽ बियाह होइ छै। लेकिन एतुक्का गायक सब, एतुक्का कलाकार सब, एतुक्का नचनिया सब के एतेक सम्मान दै छियै, एतेक पाइ दै छियै, एतेक इज्जत दै छियै मिथिला में, लेकिन ओ करे किया? बदला में मिथिला के अपमान करैया। तऽ हम कहऽ चाहब जे मिथिला में पाग छोड़ि कऽ साफा पहिर कऽ जाइया और शेरवानी पहिर कऽ विवाह करे के लेल जाइया, ओ जानि लियौ मिथिला में मिथिलावासी ओ अपन बाबू के जनमल नहीं है, ओ सीमन पर का धिया पुता है और ओ तैं दुआरे एहन तरह के काज करैया। ओ अपन पिताजीसँ ओ अपन संस्कृति नहि पूछि रहल छै। ओकर दादा बियाह करैके लेल गेल छलै तऽ की पहिर कऽ गेल छलै से नहि देख रहल छै। पिताजीके मिथिलामे किया सम्मान देल गेलै ओ नहि देख रहल छै। ओ एखन एकरा सपना छै, हम बियाहमे जायब, हमर साइड रहत, सरहोइज रहत, सासुरके एतेक आदमी रहत, ओहिठुम हम धोती कुर्ता पाग पहिर कऽ जायब तऽ हमर कलंक लागि जायत, हमरा जे छै पाग जे छै माथा परसँ ओ गिर पड़त। ओ ओहि दुआरे साफा पहिर कऽ जाइ छै जे बड़ बुझते वी I P छै, बड़ बाहरमे रहै छै। रे भिखमंगा सब 5 मिनट तक बुझतो जे बड़ बाहर रहै छै, बड़ करोड़पति छै, बड़ मॉडर्न छै। 4 दिन के बाद तोहर सब औकात ओहि सासुर वाला के पता चलि जेतो जे तोहर कतेक औकात छलो आ तू कतेक शेरवानी पहिर कऽ आयल छलें, कतेक साफा पहिर कऽ आयल छलें। ई तमाम बात के भंडाफोड़ 4 दिन बाद भऽ जेतो। लेकिन मिथिलावासी से ओ नहि जानि रहल छै जे ओकर भंडाफोड़ 4 दिनमे भऽ जेतै। ओकर बाबू पागे पहिर कऽ बियाह केलकै, ओकरा जनमेलकै, ओ नहि जानि रहल छै। ओ मॉडर्न युग बुझि रहल छै, ओ बुझि रहल छै जे मॉडर्न युग छै। बाप हमर साफा पहिर कऽ नहि बियाह केलक, पाग पहिर कऽ केलक, तऽ हम साफा पहिर कऽ बियाह करी। तऽ बाप ओकरा खुद जनमेलकै, ओ की आब बच्चा सीमन पर जनमेतै या बापे जकाँ बच्चा जनमेतै, ई ओकरा सोचबाक चाही। और मिथिलांचलवासी, गलती हमरो अहाँमे छै। गलती हमरा अहाँमे ई छै जे एहन एहन नचनिया के हम अहाँ जे छै वैल्यू दऽ देलियै। एहन एहन नचनिया के हम सब जे छै पाग पहिराबै छियै। एहन एहन नचनिया के हम सब मिथिला रत्न दऽ दै छियै। ई गलती हमरा अहाँमे छै, तकरे नतीजा छै जे आइ नचनिया सब मिथिला के नाच नचा रहल छै आ मिथिला के संस्कृति संगे खेलवाड़ कऽ रहल छै। आइ कहू मिथिलांचलवासी, एगो एलै हाथ घुसियाबऽ दै वाला गायक आ ओ नचनिया कहै छै कि ओ अपने मार्केट में हाथ घुसिया कऽ एलै हन। ओ ततेक मॉडर्न छै जे ओकरा मिथिला के संस्कृति बुझल नहि छलै। ओ हाथ घुसिया कऽ डायरेक्ट मार्केट में चलि एलै हन आ ओ कहै छै कि जे बाप दादा बैलगाड़ी पर गेलै बियाह करे के लेल, तऽ की हमहूँ बैले गाड़ी पर जाउ? हम फॉर्चूनर पर जाइ छी, हम डिफेंडर पर जाइ छी, हम स्कॉर्पियो पर जाइ छी, तें हमर सबके धिया पुता पाग नहि पहिरत, साफा दुपट्टा पहिरत। तऽ हमरा तऽ शक होइया एकर सबके मर्दानगी पर। ई सब मर्द या कि नहि तहू पर हमरा शक भऽ रहल यऽ, कियाकि ई सब तऽ गानो तेहने गाबैया, मर्द वाला तऽ गाये गाने नहि गाबैया ई सब। तऽ आब की एकरा सबके? तें हम मिथिलांचलवासी आइ लगातार काल्हिसँ देखै छलहुँ जे मिथिलाके बहुत सारा नौजवान सब हमरा मांग कऽ रहल छलथि जे ट्रेंडिंग स्टार जे पी भाई अपने पाग चादर वाला मुद्दा पर शांत किया छियै, शांत किया छियै। और जखन से हम पाग चादर वाला मामला पूरा जनलहुँ हन, देखलहुँ हन, तखन से हमर पूरा की कहू शरीर सन्न भऽ गेल। ई हमरा माथा पर पाग देखैत हेबै एखन कतेक सुन्दर लागै छै, देख लियौ। इएह पाग हटि गेलै तऽ केहन मुँह छुछुआन बुझा रहल छै, आ इएह यदि माथा पर पाग लऽ लेलियै तऽ आब देखियौ कतेक शान बढ़ा देलकै और कतेक बढ़िया पर्सनैलिटी लागि रहल छै। हमर अपन मुँह अपने देखैमे सुन्दर लागि रहल छै। इएह छै एहि पागके महानता। इएह पाग हमरा मिथिलामे हमर संस्कृतिके महान बनबै छै, हमर संस्कार बदलि दै छै। देखियौ केहन संस्कार छै, केहन मुँह कान लागै छै, आ देखियौ केहन मुँह बदलि गेलै, केहन संस्कार भऽ गेलै। तऽ ई पावर छै एहि पागमे। और एहि पागके लेल हम यूनिवर्सिटीमे ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयमे आंदोलन तक केलहुँ जखन एहि पागके नीलाम कऽ देल गेलै, जखन एहि पागके दीक्षांत समारोहसँ हटा देल गेलै, तखन ई जयप्रकाश आवाज उठेलकै आ देखलियै मिथिलाके बदलि देलियै। मिथिला यूनिवर्सिटीके नियम एतेक मुकदमा भेलै, एखन तक बेलो नहि लेलियै, लेकिन ओहिके बावजूदो ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय में हम पाग चादर के शामिल करा दिलिए दीक्षांत समारोह में। और एतुका नचनिया कह रहल छै कि जे पाग चादर के कोनो आब वैल्यू नहीं छै। तऽ हम मिथिलावासी अपने सबसँ इएह दुआरे अनुरोध करे के लेल एलहुँ जे हमर मिथिला के संस्कृति में देखबै धोती छै, पाग छै, कुर्ता छै। जे बियाह करे के लेल केओ भी व्यक्ति जाइ छै तऽ धोती कुर्ता पाग पहिर कऽ जाइ छै, लेकिन एखुनका नौजवान सब शेरवानी पहिर कऽ जा रहल छै। तऽ हम कहब एहन एहन बर जे मिथिला में आबैया बियाह करे लए, जे शेरवानी पहिर कऽ आबैया, ओकरा परिछन काल में गाल जे सेकै छियै ततेक नीकसँ सेक दियौ जे तुरत ओकर गाल ओते लाल भऽ जाय, ताकि दोसर बर जे देखथिन तऽ हुनका सबक मिलतै आ ओ बियाह करैके लेल एता तऽ अपन संस्कृति हुनकर बाप दादा केना बियाह केलकन ओ हुनका याद रहतन, ताक ताहिके ताहिके बादे ओ मिथिलामे पाग चादर के मजाक उड़ेनाइ बंद करता और बियाह करे के लेल एता तऽ पाग पहिर कऽ एता, धोती कुर्ता पहिर कऽ एता। जाबे तक अहाँ गाल ओहि दू चारि गो बर के मिथिला में लाल नहि करबै ताबे तक मिथिला के संस्कृति के संगे एनाहिते खेलवाड़ होइत रहत। शिवम जी लिखे छथिन अहाँ एकटा बात के लेल पागल भऽ जाइ छी। बिल्कुल पागल भऽ जेबै यौ। एहि पाग के लेल हमरा ऊपर केस भेल छै, हमरा ऊपर मुकदमा भेल छै, तऽ पागल हम नहि हेबै तऽ पागल शिवम बाबू अहाँ केना हेबै? एहि पाग के मिथिला में लीलाम भऽ गेलै तऽ हम बचा कऽ अनलियै, तऽ पागल हम नहि भऽ जेबै शिवम बाबू, तऽ पागल के हेतै? पागल नचनिया हेतै मिथिला के, जे नचनिया के 1 लाख देबे आ भरि राति गैर नचेबै, एक विवाह दुरागमन में बजा ओ मिथिलांचल में एहन तवज्जो देबे जे मिथिला के संगे खिलवाड़ करैया, जे मिथिला के संस्कृति के खेले के काज करैया। हमर मिथिला के संस्कृति में पाग चादर छै आ हम मिथिला में जाबे जीवित रहबे एहि पाग चादर के रक्षा करैत रहबे। एहि पाग चादर पर आँच एतै तऽ ओहि आँच अने वाला व्यक्ति के एहि मिथिला सँ समाप्त कऽ देबै, मिथिला सँ बाहर निकालि देबै, से अपने तमाम मिथिलांचलवासी जानि लियौ। मधुबनी जी मनोहरा भाई आबि गेलहुँ, विकास भाई चलि एलहुँ लाइव, जियो हिला देलियै भाई। फेसबुक पर सेहो आयल छलियै, ओतऽ टाइम खतम भऽ गेलै तऽ अहाँ कहने छलियै, तेँ एतौ अपनेके बीचमे आबि कऽ उपस्थित भऽ गेलहुँ। लिखै छथिन मनु भाई, जे आदमी अपन सभ्यता संस्कृति छोड़ैया ओकरा पर कोनो विश्वास नहि जे काल्हि ओ अपन माँ बापके छोड़ि दिए। बिल्कुल बिल्कुल सही बात कहलियै अपने भाई मनु भाई, बिल्कुल सही बात कहलियै। जे व्यक्ति अपन संस्कृति के छोड़ि सकैया ओ अपन माय बाप के कखन छोड़ि देतै, ओ कोनो बड़का बात नहि छै। तें दुआरे एहन एहन नचनिया के सिर्फ बजाबो, नचबाओ आ नचबा कऽ एकरा भेज दियौ, एकरा पाइ दऽ कऽ एकरा गैर हिलाबै के अलावा मिथिला में एकर किछु औकात नहि यऽ। एकरा हम अहाँ बजा कऽ पाग दऽ कऽ सम्मान कऽ दै छियै, ओहि सम्मान के ई अपमान करैया, ठेस पहुँचाबैया, खेलवाड़ करैके काज करैया। तें एकरा सबके मिथिलासँ समाप्त करू, एकरा सबके मिथिलासँ भगाउ। ताहिके बाद जाकऽ ताहिके बाद जाकऽ मधुबनी जी लिखै छै अपन माय बापके रक्षा करत मुदा सभ्यताके नहि। बिल्कुल बिल्कुल भाय। शिवम जी लिखै छथिन छोड़ू ने, जकरा जते ज्ञान हेतै ओतबे बजतै ने। बिल्कुल भाय शिवम भाय, जकरा जतबे ज्ञान रहतै ओ ओतबे बजतै, लेकिन यदि ओकरा समझेबै नहि, ओकर ज्ञानके जे छै ओकरा बतेबै नहि जे तोहर ज्ञान अधूरा छौ, ताबे तक ओकरा ज्ञान नहि हेतै। तें दुआरे ओहन ओहन आदमीके ज्ञान देनाइ सेहो कनि जरूरी छै शिवम भाई, बाकी आओर कोनो एहन बात नहि छै भाई। ताहिके बाद जाकऽ मन्नू भाई लिखै छथिन दक्षिण भारतवला अपन संस्कृति नहि छोड़ै छै, मुदा मैथिल सब ई चीज नहि करत। बिल्कुल बिल्कुल, देखै नहि छियै यौ, जाय इकर सबके शिक्षा एहन छै मनु भाय, तें ने आइ देखै छियै मिथिला से ई सब प्लान कऽ रहल छै, बाहर जाय पड़ै छै नौकरी करैके लेल। सबटा इएह सब जिम्मेवार छै। यदि ई अपन अधिकार जनिते जे हमरा मिथिला करे तहने जाकऽ एकरा सबके, लेकिन एक चीज छै ने, आदत दिल्ली मुम्बई भाग चादर धोती कुर्ता, जकरे नतीजा छै जे भऽ गेलै। आ जे किछु मिथिलामे छै ओकरा हमसब महान बना देलियै पाग पहिरा पहिरा कऽ, तऽ ओकरा जे ई पाग माथा पर दऽ देलियै बिना कोनो ज्ञान के, बिना मिथिलामे कोनो काम केने, तऽ ओ एकर वैल्यू की बुझतै? ओ तऽ नचनिया छियै, नटुआ छियै, ओ तऽ जाकऽ नचतै, नटुआगिरी करतै, ओकरा हमरा संस्कृतिसँ की लेना देना छै? तें ओ मजाक उड़बै छै। तऽ जे मजाक उड़बै छै ओकरा मिथिलावासी सिखा दियौ जे मिथिलाके संस्कृति एहि पागमे कतेक पावर छै, आओर ओहन ओहन व्यक्तिसँ मिथिला रत्न छीन लिअ। इएह हम अहाँ सबके कहैके लेल एखन उपस्थित भेलहुँ हन। तकर बाद शिवम जी लिखै छथिन, मिथिलाके पाग आओर मखान यूनिट मन सम्मान छै। बिल्कुल बिल्कुल शिवम भाई, मिथिला के पाग और मखान कहै छै, मिथिला में पान माछ की कहै छै, पान माछ मौध मखान पाग ई सब महान छै मिथिला के, मिथिला के संस्कृति छै। और एहि संस्कृति के मजाक उड़बै छै और मिथिलावासी शांत से बैसल छै, मिथिलावासी जवाब नहि दै छै, जे हमरा अहाँके लेल शर्मनाक बात छै, जे हमरा अहाँके लेल बहुत ही टेंशन वाला बात छै। मनु भाई लिखै छै, हँ यौ कनि सोचियौ ने जे भारतके संवैधानिक भाषा मैथिलीक ओतेक पॉपुलर नहि भेलै, मुदा भोजपुरी प्रसिद्ध भऽ गेलै। बिल्कुल एहि दुआरे भोजपुरी प्रसिद्ध भऽ गेलै कि आइ हमरो अहाँके मिथिलासँ जे केओ पटना रहऽ लागै छै ओ भोजपुरिये भाषामे रील्स बनबै छै, ओ भोजपुरिये पर अपन प्यार लुटाबै छै। लेकिन जे मिथिलाके, जे मैथिलीके अष्टम सूचीमे शामिल छै, ओहि मिथिलाके मैथिली भाषाके बाजैमे शर्म आबै छै। तऽ कतौ ने कतौ जवाबदेही हम मिथिलेके लोग छी, जाहिके कारण हमर मिथिला एते गर्तमे मिल गेल हन। होन्नू भाई लिखै छथिन, माँ और मातृभाषामे कोनो अन्तर नहि होइ छै। बिल्कुल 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 सही बात कहि रहल छियै मन्नू भाई, बिल्कुल माँ में और मातृभाषामे कोनो अन्तर नहि भऽ छै। और ई चीज मिथिलावासीके समझऽ पड़तै, ई चीज मिथिलावासीके जानऽ पड़तै। तऽ अपने तमाम मिथिलांचलवासीके पास एखन हम उपस्थित एलहुँ हन। आब एहि मुद्दा पर लगातार हमर वीडियो आबैत रहत अपने सबके बीच पर, जाबे तक एहि पाग चादर के धोती कुर्ता के मजाक उड़बै वाला मजाक उड़ेनाइ बंद नहि कऽ देत, ताबे तक हमर लड़ाई आब पाग चादर पर जारी रहत। कियाकि एहि पाग के लेल हमरा पर एफ I R भेल यऽ, एहि पाग के हम बचा कऽ अनने छी, तऽ एहि पाग के संगे जे खेलबाड़ करत तऽ ओ खेलबाड़ हम नहि होबऽ देबै। देखबै आइ काल्हि केहन आबि गेलै हन, बराती के माथा पर रहत पाग आ बर के माथा पर रहत साफा। हम तऽ कहबै एहन एहन बरातियो के जे अहाँ चुल्लुक भरि पानि में डूबि कऽ मरि जाउ, जे अहाँ जाइ छी बराती में पाग पहिर कऽ आ बर साफा पहिर कऽ अहाँके अपमान कऽ दैया, अहाँके वैल्यू नहि दैया, अहाँके लेवल घटा दैया। एहन एहन बरातीसँ सेहो कहऽ चाहबै जे भाय एहन एहन बराती एहन एहन बर के बियाह करै लए जाइसँ पहिले ओकर बाप दादा की पहिर कऽ गेल छलै ओ याद दियाबा दियौ, ओकर संस्कृतिके ओकरा पहचान करबा दियौ, ताहिके बावजूदे ओ सब मानत और मिथिलाके बदनाम केनाइ छोड़त, अन्यथा ई सब मिथिलाके बदनाम केनाइ नहि छोड़त। जुड़ल जय हो मिथिला, जय जय हो मिथिला भाई जुड़ले हन एखन। तऽ तमाम मिथिलांचलवासी अपने जुड़लहुँ। आइ बहुत ही दुखद बात छै जे सोशल मीडिया पर लगातार देखबै पोस्ट, अहाँ जे बढ़बैत जेबै बढ़बैत जेबै तऽ खाली आयत धोती कुर्ता वर्सेस शेरवानी, धोती कुर्ता कुर्ता वर्सेस शेरवानी। ई धोती कुर्ता में शेरवानी कतऽसँ चलि एलै यौ? हमरा तऽ खून खोल जाइया एहि धोती कुर्ता में जखन शेरवानी देखै छी। जखन साफा देखै छी मोन होइए पीट दिए ओहिठुम, लेकिन की कऽ सकै छियै। मिथिलाके सबके अधिकार छै, सब अधिकारके बात करै छै, लेकिन एतबो अपन अधिकार नहि भेट जबाक चाही जे ओ मिथिलाके संस्कृतिएके सङ्गे खेलऽ लागै। मन्नू भाइ लिखै छथिन, अहाँके बता दी जे 1952 ईस्वीमे पेट्टू श्री रामलू अकेले 56 दिन अनशन कऽ आंध्र प्रदेश राज बना लेलकै, मुदा मैथिल सब तैयार नहि हैत मिथिला राज लेल। बिल्कुल बिल्कुल, मैथिल सबके टिकट दियौन, मिथिलावासी सबके टिकट दियौन और ई नचनिया सबके टिकट दियौ तऽ ई सब नाचत। ई नचनिया सबके जे छै ने मंच पर आबि आबि कऽ पाग दियौ, एकर सबके एतबी छै, लेकिन एकरा सबके मिथिला राज्यसँ मिथिलाके संस्कृतिसँ किछु नहि लेना देना सब छै। ई सब गैर खुल्ला छै, सीमन परका बच्चा छै, एकरा मिथिलाके संस्कृतिसँ कोनो लेना देना नहि छै, तेँ एकरा सबके हम नचनिया कहै छियै। आ नचनिया कहलहुँ ने तकरा सबके पिछुआरामे मिरचाइ जकाँ लागि गेल, बम फटक्का फूटि गेल एके बेर। ई जतेक नचनिया या एकरा एके बेर कहि दियौ जे पी भाई कि ई सब कुदक जायत, पाँच पाँच हाथ कुदकत जे पी भाई के नाम सुनते। रे जे पी ओ my के बेटा छै जे ई पाग लीलाम भऽ गेलै तऽ आनि लेलकै आ अपना माथा पर रखने छै आ पूरा मिथिलावासी के बीच में लाइव आबि कऽ छाती पीट कऽ कहि रहल छै जे ई हम आनि कऽ देने छियै मिथिला में। नचनिया की आनि कऽ देलकै? नचनिया सिर्फ नाच केनाइ जानलकै, गैर हिलेनाइ जानलकै आ पाइ लेनाइ जानलकै। ओकरा तऽ हमसब थोक लगा कऽ पाइ फेंक देबै नीचाँमे, खखार लगा कऽ ओ पाइ उठा लेतै नटुआ नचनिया। ई औकात छै नचनियाके। लेकिन देखबे करै छियै एखन स्थिति केहन छै। आओर मनु भाई लिखै छथिन, ई सब एको दिन मिथिला मैथिली नहि करत मुदा पेट भरत मैथिलीएसँ। बिल्कुल बिल्कुल भाई, ई सब चोर चुहार यऽ, ई गुंडा मवाली सब यऽ, एकरा सबके वैल्यू नहि दिअ, मंच नहि दिअ, नहि तऽ ई अहीँके खायत। ई सब जाहि थारीमे खाइ छै ओहिमे छेद करै छै, तऽ तैँ एकरा सबके मिथिलासँ खदेड़ कऽ भगाबू। पाग बचाउ, पाग के सम्मान में ई वीडियो के जरूर शेयर करू और अपन आशीर्वाद दिअ ताकि पाग के संगे खिलवाड़ करे वाला व्यक्ति के मिथिला में खिहारि खिहारि कऽ मारबै तऽ ओकरा बचबै वाला केओ नहि भेटतै। एहि के संगे अहाँ सब गोटे के आइ मधुबनी स्थापना दिवस के बहुत बहुत शुभकामना, बधाई। लेकिन दुख के बात ई है जे मधुबनी में स्थापना दिवस मनायल जा रहल यऽ, मिथिला रत्नधारी सब ओहिमे गेलथि हन, मिथिला रत्नधारी सब गीत गाबि रहल छथि, लेकिन मिथिला मधुबनी में ओहि स्थापना दिवस में मिथिला रत्न सब भोजपुरी गीत गाबै छथि। ई दुर्भाग्य यऽ मिथिला के लेल। आब मिथिलावासी के जागऽ पड़त जे जे अपन सांस्कृतिक कार्यक्रम हेतै, जे मिथिला के रक्षा के लेल हेतै, मिथिला के धरोहर के लेल हेतै, स्थापना दिवस मनायल जेतै, ओहिमे भोजपुरी गीत केना चलतै? ओहिमे मैथिली गीत चलबाके चाही। लेकिन तेहन तेहन आदमी के मिथिला रत्न दऽ देलियै जे आइ देख लेबै किछु बुझले नहि छै मिथिला रत्न के की वैल्यू छै, जकर नतीजा छै जे आइ मिथिला रत्नधारी मधुबनी स्थापना दिवस में गीत गाबि रहल छै आ ओ मिथिला मैथिली वाला गीत नहि गाबै छै, ओ भोजपुरी गीत गाबि रहल छै। एहिसँ बड़का दुख के बात एको गो नहि भऽ सकैया, एहिसँ बड़का शर्म के बात एको गो नहि भऽ सकैया। और ई मधुबनी वाला सबके लेल खास कऽ कऽ लज्जा वाला बात यऽ जे एहन तरह के कार्यक्रम होइया लेकिन मिथिला के संस्कृति के बिसरि जाइया, माथा पर रहैया पाग आ गीत गाबैया साफा दुपट्टा वाला। तऽ मधुबनी में जे आदमी पार ओ आदमी सब कोन ठीक आयल। बिल्कुल बिल्कुल भाई, ताहिके बाद लिखै छै, विद्या वैभव खान पान मधुर मुस्कान और अपन मीठी बोली के लिए दुनिया भर में प्रसिद्ध अछि मिथिला। बिल्कुल बिल्कुल भाई, लेकिन देखे रहल छियै अपन जे मिथिला भाषा, जे अपन पान पखान पूरा विश्वमे प्रसिद्ध यऽ, आइ ओकर मिथिलामे केना मजाक उड़ायल जा रहल यऽ, केना मिथिलाके संस्कृतिके संगे खेलल जा रहल यऽ, ई बहुत दुखवला बात छै भाय। तऽ मन्नू भाई लिखै छथिन, मिथिला रत्न सब विभूतिके संस्था सब महा महत्वविहीन कऽ देलकै यऽ। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तेँ हम कहब एगो मिथिलामे एहन अभियान चलबाके चाही जाहि अभियानमे जे मिथिला रत्न भेटलनि जिनका आ ओ यदि मिथिलाके संस्कृतिके नहि पालन कऽ रहल छथि, नहि रक्षा कऽ रहल छथि, ओकरा सबके मिथिला रत्न वापस लऽ ली, मिथिला विभूति वापस लऽ ली। इएह कहैके लेल हम एलहुँ हन अपने सबके। पुनः काल्हिसँ यूट्यूब पर अपने सबके बीचमे आ फेर आ लाइव रहब। चाहब जे काल्हिसँ अपने सब जुड़ी आओर अपन आशीर्वाद दी। एहिके संगे आइ हम विदा लै छी आओर चाहब जे एहि लिंकके सब आदमी शेयर सेहो कऽ देबै। अपन अपन जे छथि जे सब मिथिला मैथिलीके लेल हुनका सबके बीचमे ई भेज देबै ताकि सबके पता चलि जाय जे आइ मिथिलाके नचनिया सब मिथिलाके संस्कृतिके संगे खेलवाड़ कऽ रहल छै, मिथिलाके धरोहरके संगे खेलवाड़ कऽ रहल छै, तऽ ओ सब जागरूक हेथिन। आ नचनियाके सिर्फ नचबै टा सँ मिथिलामे मतलब राखू, ओकरा माथा पर पाग नहि दिअ। इएह के संगे हम विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय पाग।